अरे बाप रे, साला खेत पथार में जे है पूरा पानि तानि लागि कऽ पूरा धान सब एकदम से सुखा गेलै, गलि गेलै। की करू हम, कुछो नहि फुराइ है एते पाइ लगा कऽ हमरा। आ ये कनिया छियै। की बाबूजी, की भेलन? ई छौड़ा भरि दिन जे साँढ़ जकाँ एन्नी से एन्नी करैत रहै है से कतऽ गेल? अरे कतौ गेल हेथिन घूमै फिरै लए। ई छौड़ा के कुछो फुराइ है कि नहि? सब खेत के धान गलि गेलै आ ई छौड़ा खाली टंडैली करैत रहै है। आइ आबऽ दियौ, आइ मारि कऽ सर के डरहारा तोड़ि देबै आइ। अरे अखने तऽ कहने छलखिन जे हम खेते दिसन जाइ छी। अच्छा आबऽ दियौ, रुकू कनी। एक मिसिया जे देख एकरा, देख खाली भरि दिन हेलो? गाना। आ मौसी बजै छै गे? आ बाबू से गप करबी? अच्छा थम थम दै छौ। हाँ लिअ गप कर, मौसी के फोन छौ ल। आजा बाप रे, आ हिलो। जा देखियौ यौ। ओ ओ उल्टे फोन पकड़ै छ, सीधा कर। जा चल पकड़लो। तू हमरा सिखबै रे? हाँ तऽ हिलो। अच्छा अच्छा, अहाँ अरे साली बजै छै अहाँ। अरे की करबै, बूढ़ सूढ़ भऽ गेली, आब आवाज नहि पहचानि पाबै छियै हम। की कहलियै, शादी है अहाँके? अरे बाप रे बाप, हम काल्हे अबै छी अहाँ लग, रुकि जाउ। रे बौआ रे, रख रे। हाँ। रे कनी हमरा साली के बियाह है रे बौआ। हैं? आब हम जेबौ ससुरारि रे। रे बौआ, हम ससुरारि जेबौ आब। जेबे करबह? हाँ रे। कहिया जेबह? अरे हम तऽ आइए जेबै, काल्हि बियाह है तऽ आइए जेबै। आयो, एते धड़फड़ायल छ? रे बौआ रे, साली के बियाह है, 10 साल से ससुरारि नहि गेल छियै रे। ठीक छै, जा। अरे बाबूजी जेथिन तऽ एना चलि जेथिन कि कुछ लइयो के जेथिन? ओतऽ बियाह छियै ने, छुच्छे चलि जेथिन? तुरते विदा भऽ गेलखिन। रे कनिया, तू सब जा, कनी सामान सब किन लिह, तले हम घरे पर। चलू चलू, बाबू जैथिन ससुराल, चलू किछु खरीद के आबै छी, चलू चलू। रे बाप, कते दिन भऽ गेलै हमरा ससुरारि गेला, 10 साल से बेसी भऽ गेलै। तऽ आब हम कनी जाइ छी, कपड़ा तपड़ा पहिन लिअ, मेकअप कऽ लिअ। अरे बाप रे।